अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। दक्षिण अफ्रीका के जोहान्सबर्ग में आयोजित G20 शिखर सम्मेलन में भाग ले वाला देश आतंकवाद पर मजबूत रुख अपनेने अछि। आतंकवाद पर भारतक शून्य सहिष्णुता नीति के समर्थन करैत G20 दक्षिण अफ्रीका शिखर सम्मेलन के नेता सब कहलनि कि ओ सब तरहक आतंकवादक कड़ा निंदा करैत छथि, जाहि में कोनो अपवाद नहि अछि। आतंकवाद के बारे में ई कड़ा बयान G20 शिखर सम्मेलन के नेता सब के घोषणा पत्र में शामिल अछि। बिहार में नव सरकार बनलाक बाद मंत्री के बीच विभागक आवंटन सेहो भ गेल अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार के गृह विभाग नहि भेटबा पर राजनीतिक हलका में चर्चा जारी अछि। केंद्रीय मंत्री आ हिंदुस्तानी आवाम मोर्चा के प्रमुख जीतन राम मांझी सेहो एहि पर जवाब देलनि। ओ कहलनि जे ई गठबंधन सरकार अछि आ एहि पर किछु नहि कहल जा सकैत अछि। ई समायोजनक बात अछि। ई बात सही अछि कि मुख्यमंत्री गृह विभाग अपना लग राखैत छथि, मुदा एहन कोनो कानून नहि अछि। बहुत राज्य में गृह विभाग दोसर मंत्री सेहो सम्हारैत अछि। बिहार में 22 आ 23 नवंबर धरि भयंकर ठंडक संभावना अछि। भारतक मौसम विभाग 24 नवंबर सं तापमान में 2 से 4 डिग्री सेल्सियस के गिरावट के चेतावनी देलक अछि। बिहारक उत्तरी जिला में घना कोहरा बनल रहत, जखन कि साइक्लोन सेनियार सं हल्का बरखा के संभावना अछि। अपने के जनतब दऽ दी जे शनि दिन पटना में अधिकतम तापमान 28.7 डिग्री सेल्सियस आ न्यूनतम तापमान 17.7 डिग्री सेल्सियस दर्ज कयल गेल, जखन कि पूर्णिया में घना कोहरा के कारण दृश्यता 800 मीटर धरि कम भ गेल। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ काल्हि प्रदेश के सब जिलाधिकारी के अवैध घुसपैठ पर त्वरित आ सख्त कार्रवाई के स्पष्ट निर्देश जारी केलनि अछि। ओ कहलनि कि प्रदेशक कानून व्यवस्था, राष्ट्रीय सुरक्षा आ सामाजिक समरसता सर्वोच्च प्राथमिकता अछि और कोनो प्रकारक अवैध गतिविधि के बर्दाश्त नहि कयल जायत। गृह मंत्रालय ग्रहण केलाक बाद उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी भाजपा प्रदेश कार्यालय गेला। हुनका पहुंचला पर पार्टी कार्यकर्ता सब हुनक गर्मजोशी सं स्वागत केलक। मीडिया सं गप करैत ओ कहलनि जे बिहार में अपराधी के खैर नहि अछि आ ओकरा राज्य छोड़ऽ पड़त। ओ कहलनि जे बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के निर्देश में भाजपा के नेतृत्व में हमरा गृह मंत्री के रूप में सेवा देबाक मौका देल गेल आ हम बिहारक जनता के आश्वस्त करैत छी जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ मुख्यमंत्री नीतीश कुमार के मार्गदर्शन में हम सब बिहार में सुशासनक निरंतर स्थापना सुनिश्चित करब। बंगाल में टीएमसी विधायक आ पूर्व राज्य मंत्री हुमायूं कबीर घोषणा कयलनि अछि जे ओ 6 दिसंबर के विदेशी आक्रमणकारी बाबरक नाम पर एकटा मस्जिदक शिलान्यास करताह। दोसर दिन टीएमसी प्रमुख ममता बनर्जी ओहि दिन पर धूल धूसरित बाबरी पर 33 वर्ष बाद घड़ियाली आंसू बहेबाक मन बनेलनि अछि। एकर जवाब में विश्व हिंदू परिषदक राष्ट्रीय प्रवक्ता विनोद बंसल टीएमसी पर कड़ा हमला केलनि। विनोद बंसल शनि दिन सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर लिखलनि जे मंदिर अछि, मस्जिद नहि आ बाबरी तक कतौ नहि अछि। मच्छरक प्रकोप सं बेनीपुर प्रखंड आ नगर परिषद क्षेत्रक लोक सब परेशान भ चुकल छथि। मच्छरक प्रकोप सं बचबाक लेल क्षेत्र में नियमित फॉगिंग नहि हेबा सं प्रशासनक खिलाफ लोकक तामस उबाल पर अछि। कार्यालय में फॉगिंग केर मशीन शोभा के वस्तु बनकर रह गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे विषैला मच्छर सभक काटला सं लोक सब बीमार पड़े लागल अछि आ नगर परिषद कार्यालय में 1 दर्जन फॉगिंग मशीन पड़ल अछि। एकर समुचित उपयोग नहि कयल जा रहल अछि। 25 नवंबर के विवाह पंचमी के पावन अवसर पर त्रेता युग के पवित्र विवाह स्थल नेपाल के जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर में विवाह पंचमी महोत्सव के ल के भारी उत्साह देखल जा रहल अछि। एहि उत्सव के भव्य रूप सं मनेबाक लेल संपूर्ण मिथिला आ नेपालक मधेश प्रदेश में भव्य तैयारी अंतिम चरण में अछि। जानकी मंदिर परिसर सं ल के जनक चौक, रामानंद चौक और 12 बीघा मैदान धरि रंग बिरंगा सजावट, बिजली के झिलमिल झालर आ सांस्कृतिक मंचक भव्य तैयारी संपूर्ण जनकपुर के उत्सवमय बना देने अछि। सीतामढ़ी जिलाक परसौनी में शनि दिन प्रतिबंधित मांस लऽ जयबाक सूचना भेटलाक बाद ग्रामीण आ आरोपी में तनाव उत्पन्न भऽ गेल अछि। परसौनी क्षेत्र में एकटा मंदिरक समीप भेल घटनाक्रम में स्थानीय लोक पिकअप वैन में प्रतिबंधित मांस हेबाक आशंका पर गाड़ी रोकि के चालक के घेर के हंगामा मचा देलक। जनतब भेटला पर परसौनी थाना के पुलिस मौका पर पहुंच के लोक के शांत करबाक प्रयास केलक। पुलिस आरोपी चालक आ गाड़ी के मौका पर सं हटबे के कोशिश केलक, मुदा भीड़ लगातार उग्र भ गेल आ आरोपी के पुलिस गाड़ी सं बाहर निकालि ओकरा पर हमला करे के कोशिश कयलक। स्थिति के बेकाबू होइत देख पुलिस एहतियात के कार्रवाई केलक आ आत्मरक्षा आ आरोपी के सुरक्षा के लेल हवा में 4 राउंड फायर केलक। फायरिंग के बाद भीड़ तितर बितर भ गेल आ हालात पर नियंत्रण कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।